इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। मर्द के होइ छै दौलत, पैसा, संपत्ति, लेकिन औरत के सब कुछ शरीरे ओकर छै, दौलत, संपत्ति, पैसा। बाप, भरि दिन करैत करैत थाकि जाइ छियै, एगो काम धंधा नहि करतै। की भेलै? हो गेल अंगने अंगने घुमल। देखिए। आँय? तऽ हम नहि अंगने अहाँ अंगने कुछो करबै, नहि अहाँके बेटी कुछो करतै, तऽ हमही खाली छौड़ी कऽ कतऽ कऽ अहाँके। हम की जाने कहाँ रहे, भरि दिन घर में रहे घुसल, आर कथी करत? आँय? छौरी छगा सनिचरी। छौरी के छोड़ू ना, झाड़ू मारू चुपचाप। जकरा घर में पुतोह रहतै, हाँ, पुतोह जौन रहतै बेटी की? रहतै तकरा हाँ। माय झाड़ू बहारू खाली हमी कर दू, बेटी के किया नहि कहै छै करे ना? आँय? बाप रे बाप, गे मौगियो आब ओकरे सिरे चलल जाइ छै। गे छौरी, घरे में झिका तो गेल। घरे में हाँ, सुनत रहत, एके माटे में चलि आय। की भेला गा, कथी ला हल्ला करै छी? गे ई तोहर ननद छौ आ तू भौजाइ छही जे घर में कोहबर पूजै छै धोछिया। किया नहि रहत घर निकल में? दे बाहर तू। हे भगवान, कहीं नहीं कह देती तू? हाँ? हमरा बुते नहीं होतो। तो हम करू, तू दुनू जो न पलंग पर सुतिए, हम ही सब तो कुछ करै पुतौ कल लेलो परिच का घर में, कल हम पुतौ रहत हमार त हाथ गोर करत, खोपा ये मजूरा बचिया। करत, भानस का कर देत। तोहो कल ककरो पुतोह बन के जेबही ना? हम जब त हाँ? हमरा सास ला टेंशन नहीं ले, अपना सास के लहा देबै, खिया देबै। ए, ना ना चारू नौकर हाथे, चारू हाथे नौकर खिया संगे देबै। संगे तोरा हम त तोरा पठा सनक देबौ। धोची छी हम की? तोरा तोरा नियन सनक हम छियै। के कह के दैहा आगू में गरम हम खाइ छी जे धोची ये हमरा ला हम करबो नहीं नहि रहै करत। छै घर में, ये ला नहीं रहै जा छै। ना, छड़ा फेर किया ने लकड़ी बनली? फाइल कर के छड़ा तू गलहुआ के पीछे लागल रहै किया छी। छोड़ी बनली? हम तऽ डटबे करै छी, तऽ अहाँ कथी सुना बाजऽ तन लगै के छी? चल जाइ छी घूमे घूमे, अंगने अंगने घूम के गे चल जाइ छी खाना दादी दादी के। लगे। ए सुनिए ले, झाड़ू मारू ना चुपचाप। देखियौ तऽ हमरा से नहीं होता अब झाड़ू उड़ू मारल। हम झाड़ू आ खाना बना बना के अपने अपने खाए एते नहीं चनचन ही चनचनल के धोछी के जलमाल की छौड़ी खाबो निकल के चल। हाँ, भात थरिया खा लेलकै, बियाह- पलंग तर छिपा घुसिया देलकै। आ कहै बियाह छै भऽ नहि जेतै खाइ। चलि जायत तऽ शौख लागत जे 10 दिन हम ननद हमरा रहे हमरा दुआरी पर। ओहो बुझलियै? ननद बिन आँय? ननद के रहम। ओकर घर नहि वाला आबत ओकर सेहे सास बढ़िआँ। ससुर कहियो रहू नहि देता अहाँ ओतऽ नहीं सब रहत लागले अपना, रहि नहीं जायत। रहत अपना। हमरा जब सब नहि बियाह लागत। भेल छै ओकर तऽ अभी हम अपने करै छी, बाद हम अपने करब। भगवान करे कि जल्दी बियाह शादी हो जाए, चल जा ससुराल। फेर आब घूम बुल के ओकरा तऽ बहाना चाही अंगना से निकलऽ के लिए। किया नहीं जाता अगने अगने घूमे ला? अहाँ चाहैत रहै छी कि ओ अंगना में टिकबे नहि करब। ए अहीं चाहैत हम चाहै छी। बुझलियै? आ के बाहरतै हमर बाप? ये तऽ के हमर करू ने, दादा? घर के पुतोह छी तऽ अहाँ नहि करब तऽ के करतै? आ छौड़ी हाँ। नहि करै छी तऽ की करबै? नहि अपने करै छै। जतै सासुर तऽ ओकरा बुझौतै। जाय दियौ, हमरो से नहीं होत कुछो करल। देख छोड़ लियौ दियौ, ना। हम अबै छी तऽ करब। छोड़त रह, छोड़ दियौ। एते लड़ाका कर लोग होतै। खाली दिए हिनका लऽ के सबके खाइ ला खाली। बौआ, दुनिया बुझल। काका हाँ हाँ गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह। और सब घर परिवार में सब ठीक छ ना? हाँ सब ठीक छै। ई सब ठीक छथिन? हाँ सब सब ठीक छै। हाँ ई छुरछुरी बुआ के लऽ कतऽ जाइ छथिन? बॉडीगार्ड हरदम संगे रहै छै। अरे तऽ नहि रखबै, हमरा तऽ बीमारिया लोक भेलहुँ, कतऽ टगि जायब। चीनी के बीमारी अछि, ब्लड प्रेशर के बीमारी अछि। डॉक्टर कहलक कने घूमै फिरै लए, तऽ सएह निकलि जाइ छी। तें साथे जाइ छी हम। हाँ ताहि दुआरे साथे कतऽ जाइ छियै? गिरतै नहि गिरतै या उठबै लए। अच्छा से बात। हाँ। अगिला हाँ। गिरथिन भने छथिन तऽ ठीक छै। सुनथ ना, हाँ हम जाइ छी कनि लाली चाची के अंगना, बुझलखिन? कोनो काज छ? हाँ काज छै ताहि दुआरे इहो जाउथ अपन। अच्छा ठीक छै, हाँ, ठीक छै, हमहूँ जा जाइ छी। जा। कते काल भऽ गेलै अभी तक नहि एलै हन। बुझाइ छै जे ककरोसँ बतिया आर नहि तऽ लगलै। कोइ बात नहि। कते देर से इंतजार करै छी? कते देर से तू जते देर से करेबी ओते देर से तऽ करबे नहि करबे। कते टाइम लागि गेल? बस कहीं नहीं, आबे में कहीं टाइम लगी ना। कोइ देखा लेलको की? ना। तऽ मम्मी एकटा काम बढ़ा देलकै ताहि दुआरे। अच्छा कोई बात नहीं। तब और सब ठीक ने? सब ठीक है। खाना पीना खेले? तू बता। हमरो सब ठीक छै। जानै छी तोरा एक पल नहि देखै छियौ ना तऽ हमरा नीके नहि लागैत रहै छै, लागै छै जेनाकि बेचैनी से ढुकल रहै छै। अरे वही हाल तो हमरो है। हमरा मम्मी में आ हमरा भाभी में झगड़ा होइते छलै, तऽ बीच में हम बाजैत बाजैत भागि गेलियै। सोचलियै कि जब तक सास पुतोह लड़तै तब तक हम बीच में मौका के फायदा उठाबै छी। अरे इहे के नाम तो प्यार है जे एक दूसरे के बिना पल पल घुट घुट के जिए, घुट घुट के रहे, तड़प तड़प के। जानै छी हमरा के नहि किया ना मनमे एक हरदम शंका सर पैदा होइत रहै छै। आइ काल्हि देखै छी लड़की लड़का सबके प्यार मोहब्बत करि लै छै आ फिर किया ने किया दुनूके देखै छियै जुदाइ भऽ जाइ छै। हमरा ने बहुत जी घबराइत रहै छै सचमे। पागल छी, हर लड़का एक जैसा नहीं रहे आ हर लड़की एक जैसा नहीं रहे, सबके सोच अलग अलग होई, की बुझली? आ हमर सही में। सोच अलग है। तू हमरासँ कते प्यार करै छी? बहुत ही जान से भी ज्यादा तोरा चाहै छियौ। हमरा माथा पर हाथ दऽ कऽ कसम खोता। तोहर कसम कहै छी। वादा कर जे कभी तू हमर साथ नहीं ने छोड़बी। कभी नहीं, मरते दम तक नहीं। कसम यार, जब तोरा नहीं देखै छियौ ना, न जाने अंदरे अंदरे हम घुटैत रहै छी। बहुत हम प्यार करै छियौ तोरासँ और तोरा बिना हम एक पल नहीं रहि सकै छी। तो पागल छी, रोन मत पगली, तोरा से भी हम इतने प्यार करै छी जते तू हमरा से प्यार करै छी। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। सही बात। अते हम चाहै छौ तोरा। सच में, हमरा तोरा पर पूरा भरोसा छै, जानै छी? अगर हम केकरो चाहै छी, केकरो मानै छी, तो तू छी। सच में अंदरे अंदरे मन ही मन हम तोरा देवी देवता जे कुछ भी कही, माय बाप भगवान हर कुछ हम तोरा मानै छी। अरे तऽ हम भी तऽ तोरा सब कुछ मानै छियौ। सच में कभी तो ई वादा नहीं तोड़िए, कभी अपना मुँह नहीं कभी नहीं, हम मरि जेबो पर तोरा कहियो धोखा नहीं देबो आ नहि कहियो तोर साथ छोड़बो। साथ जीबे साथ मरबे। ठीक छै। ठीक। सुन ना, ठीक। चल ना कतौ घूमे यार ला। कोई गांव घर के लोग सब देख लेतो बाजार हाट में तऽ की कहतो? हैं, तोरा जे खाए के मन करतो तू हमरा कहिए, हम तोरा घर के पहुंचा देबो। तऽ एतऽ भेंट करे ला आबी तऽ तोरा हम देबो। नहीं, हम खाए पिए वाला हमरा नहीं चाही, कुछ नहीं। हम चाहे छियै कि जे एक दिन शाम के निकलते दुनू आदमी कतौ होटल बुक करि कऽ आ भर रात कतौ बितैतियै। अरे हमहूँ तऽ उहे चाहै छियै। अच्छा। लेकिन होटल में जाके कैला पैसा खर्चा करू? बन झाड़ कथी लए, गाछ वृक्ष कथी लए है? गाछी वृक्षी में उ मजा नहीं ने छै जे होटल में छै। से तऽ एतऽ है। तऽ डर से बस ओहो सब में बहुत जल देते जे दुनू आदमी आपस में मिलल रहबै, एकदम बिस्तर पर सुतल रहबै। ठीक छै। की? तब और सब कहू। और सब सब ठीक है, तू कह ना। हमरो सब ठीक छै। शरमाय कथी लए छी? एते शरमेबी तब तऽ भऽ गेलै। ना पता, तोरा सामने जब देखै छियौ ना हम तऽ ओइसा ही खाली हमरा तोरा जी शर्म करैत रहै छै लागत। तोरा देखैत रही और कुछ बोली नहीं। साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खपा, साथ छोड़ू ना तेरा चाहे दुनिया हो खपा, ये है मेरा फैसला, क्या है तेरा फैसला ओ रब्बा, वादा तोरू ना सनम चाहे कोई हो सितम, वादा तोरू ना सनम चाहे कोई हो सितम, ये है मेरा फैसला, क्या है तेरा फैसला हो रब्बा। वही फैसला हमरो छै। साथ जीवे साथ मरबे की? ठीक छै, सुन ना, कोई देख लेतो तऽ बड़ा बवाल हो जेतो, गाँव घरमे हल्ला भऽ जेतो। ऐसे नीक पहिले हमरा जाय दे की। ठीक छै। फेर हम मिलबो सामने होतो तऽ। ठीक छै, बाय। ठीक छै, बाय। कनिया। हाँ। कतऽ छी? घरमे छलै, कथी करै छी? की कहबै, कहलियनि बहुत दिन गेला भऽ गेल तऽ कनि कनिया लगमे घुमि फिर लेब। बैठू ने। आ बुढ़िया कतऽ गेल? आँय? बुढ़िया कतऽ गेल? बुढ़िया उधरे गेल। उधरे गेल है, रहऽ दियौ ने, भऽ गेलै, बैसू ने। बैठू। केना केना एलियै? केना केना एबै से कहू ने, केना केना लोक आबै छै? अपने घरमे कनिया बहुते काम रहै छै तऽ काम कते कऽ दिन कऽ के ने बाद लोक आबै एलियै, ओहि छै। चलते पूछै छी। बहुते काम छै, लेकिन काम गहूँमके तऽ सबके समय छै घरमे ने। रहै, कतनी कुतनी, हाँ, सबके घरमे रहै। वएह ने गहूँम तऽ वएह पाती। तैयार तैयार भेलै हन, सएह सब अथी करै छै, बुझलियै? आओर सब कहू। आओर सब ठीके छै, अहाँ ठीक छी? हम तऽ ठीके छी, देखबे करै छी अहाँ आँखिसँ। की भेल कहब तहन ने। हमर सास एगो काम नहि करे, नहि ननद हमर काम करे। भरि दिन छौड़ी निहर घूमैत रहै, छौड़ा सब निहर। आँय, ओहि लए हम बोलै छियै तऽ हमरे बात कहै, गाली बात दै। एगो कामो उमो नहि करे है, नहि बोले हमर सास की काम करे ला या कुछो ला। बेटीके जते बस अबै रह सब छै ने, देखबै अपने आगा दिन केहन काम करतै तऽ देतै। हमरा के हमरा आँय? देतै कुछो या हुनके बेटीके ने तऽ बिगड़तै। जेतै नहि, अहाँ घरमे रहबै, बिगड़त अहूँके। अहाँके केना नहि बिगड़त से पहिले कहै। कोनो चीज हेतै तऽ ऐसाके कपार पर पड़त हमरा ने। कथी से कहू। बिगड़तै? नेती निहर नाचत रहे खाली दुनू माय बेटी चिंग टांग पर। एगो काम करे तऽ करत नहि, खाली भर थरिया खा ले, पलंग में छिपा घुसिया दे। हम जीबै ओकर नौकर हम छियै? तऽ नाचै छै तऽ अहाँके नहि नाचल होइया? अहूँ नाचि कऽ देखा दियौ। तऽ बुझलियै? नाचे तऽ छियै, तऽ अकेले छियै ने, की करबै? ओ दुनू दू गोटा है, हम अकेला। हमर घरवाला तऽ नहि है जे समझैते बुझैते। तऽ नहि छै ताहिसँ की? फोन पर कहबै सबटा बात। फोन पर कहबै तऽ कते बुझलियै? कहबै? जे एना एना हमरा करै है। आ ओ उठै है 9 बजेमे तऽ अहाँ उठब 10 बजेमे। अहूँ सुतल रहू, अहाँ किया करब? नहि थारी धोइ छै, अहूँ छोड़ि दियौ, झूठे थारी राखल रहत। तऽ बुझलियै? खा के छोड़ देले है आ चल गेलै घूमे ला छौड़ा सब निहर। ओढ़नी गर्दन में साइत ले तऽ चल जात घूमे ला। हम भी छोड़ देलियै, जो अपन मजते घरो ना छोड़ देलियै। अपना बाहर से अयतै बुढ़िया मौगी तऽ हम केन के कर देबै? हम नौकर हैं? हँ, ठीक है, अहाँ किया कऽ देबै? हम भी छोड़ आ देलियै। एगो चीज बुझै छियै, कोनो चीजके संस्कार होइ छै। ई छौड़ीके संस्कार है से पहिले कहू। जेना माय है तेने बेटी है, कथी कहै छै? आ हमहूँ कहे हम सब ससुराल में जाम तऽ तंग हम छियै ई करब ऊ करब। बाप रे बाप, खूब कऽ कऽ के देतै सास ससुर के खाला गरमे गरमे। अंगोरा देतै लऽ कऽ, ओ तऽ देखबै पानियो ने गरम गरमे देतै, सतले देतै। रहतै। बुझलियै? आ झाड़ू लऽ लऽ कऽ पिटतै ससुरामे। अतन अहाँ पर राज करै छै आ ससुरामे देखियौ। अइलै घुमाइ करके दायरा में टोकबो नहि करत आ हम घुमाइ जाइ करके छी। चलि आबे। सुन ने कनिया, हम जाइ छी। हम दोसर दिन ठीक छै, जाउ ने, हम जाइ छी बाड़ी में। आयब हम अहाँके दोसर दिन। ठीक। बुझलियै? ठीक। जाइ छी हम। बाप रे बाप, हमरा बुझाइए कुछ गड़बड़ भऽ गेलै। पेटमे जन बच्चा भऽ गेलै हन की? की बढ़िआँ छै कि जे अभी न माय छै ने भौजी छै। हम जाइ छी, पहिले मंगलासँ मिलने आबै छी, ओकरा कहने आबै छी। एहनो होइ है बेटीके बसेतै आ तऽ हिनके खोजे लए गेल छलियनि। हमरा? हँ, लेकिन ई हमरा नहि भेंट भेलखिन। कोनो काज छलै? हँ, काजे छलै। हिनका से भेटो घाट केला बहुत दिन भऽ गेल छलै, बुझलखिन? तऽ काज कहलियै- काम काजमे लागल रहै छी तऽ भेंट नहि होइ छै। कहू ने वएह सब। ने। आओर सब ठीक छै? ठीक छथि? हँ, ठीके छै। एगो चीज कहत, जेहने हिनका लए बेटी छनि तेहने हिनका लए पुतोहु छनि। दुनू तऽ बराबर छनि। हँ, जेहने बेटी हिनके दुनू पुतोहु छै छेबे तऽ करन। हमरे बेटी छै तऽ हमरे बेटी छनि तऽ हँ। हिनके से पहिले, हमर तऽ नहि अछि। आँय? की लेकिन भेलै? तैयो लोक ऊँच नीच कनि देखै छै तऽ कहि दै छै। से पहिले कहू तऽ भेलै हन नहि कुछो? हँ। लेकिन कनिया के जे दुख तकलीफ दै छथिन से किया के दै छथिन से पहिले हँ। कहू। हँ, दोसर घर के ओ बेटी छै तऽ हिनके बेटिए भेलन। आँय? आ हिनकर अपन बेटी भेलन तऽ बेटिए भेलन, से पहिले कहू। अपना बेटी के हम दू थप्पड़ लगाइयो दै छियै, मारियो दै छियै, लेकिन पुतोह के आइ तक ले हम धोछी के जन्म नहि कहले होबे। अहाँके के कहलक हम पुतोह के दशा करै छी? देखथुन, के कहते? कोनो बात छिपल नहि रहै छै, बुझलखिन? चाँद उगै छै तऽ सब देख लै छै। तऽ ताहि दुआरे ई जेना करै छथिन तेना कहलियनि। देखू, ई तऽ अहाँ हमरा पर इल्जाम लगाबै छी आ भर गाँव अहाँके आब चुगली करे के हो, ढिंढोरा पीटऽ के हो, से कहियौ न तऽ हम अपना पुतोह के किया दशा करबै आ हमर पुतोह किया हमरा दशा करतै? हमरा किया चुगली करे के हमरा हेतै? घर में किया शांतिए ढिंढोरा शांति पीटै के है। हेतै? से पहिले कहू। हमरा घर में शांतिए शांति भगवान देने छथिन। पुतोह छै, बेटी छै, बेटा छी, घरवाला छी। कहै छी जे एकटा बेटी छै, धूमधाम से बियाह कऽ देबै। देखथुन, आ हिनका पुतोह झाँपने छै, ओकरे पर हमरा रहके छै, हमरे पर ओकरा रहके ओ छै। सब बुझै छै, लेकिन हिनका झाँपने से नहि होतनि। दुख तकलीफ जे दै ना, छथिन, अहाँके कहने ना ना, अहाँके कहने हम मान लियौ? बुझलखिन? अहाँके कहने हम मान लियौ कि हमर पुतोह हमरा दशा करै छै, चाहे हम ओकरा दशा करै बेटी छियै? खा लै छन, आंगने अंगने छिछियाल फिरै छन, से पहिले कहू। ना, के कहलक? के कहलक अहाँके ई बात सब? बेटी छै तऽ बुला नहि जेतै, घूमऽ नहि जेतै टोल पड़ोस में तऽ की करतै? अहाँ की यहाँ जाय जनउ सोटाला? हमरा हाँ? आगाँ किया गहूम जेतै? फटक देत अहाँके, फटक देत। मसाला पीस हमरा आगाँ देत। नहि खाबू। नौरी चढ़िया के बेटी छी। गहूम आ जनउ हाँ? सोटि देत, हमरा नहि सोटल हैत। गरीब के बेटी छै कि हिनका नुआ बस्तर करतै? नहि, नुआ बस्तर हम अपना पहिले पुतोह के नुआ किदोनी बस्तर करै नीके छी। कहली हन, से पहिले नहि कहू कहै ना। छी, बड़ा नीक कहै छी। जाउ अपन ट्रैक्टर निहारू गा। कर कहाँ के रहै कहै छी। की भेल? कथी लए फट फटाइत जाइ छी? नहि फतफताउ, की करू, अपन मुँह यऽ। हँ, टेंशन देवला दुनिया भरके लोक छी। के टेंशन देलक अहाँके? हैं? एकटा बात कहथुन, हमर पुतोह छी, हमर बेटी छी, हमर बेटा हमर से। हँ हँ। तऽ दोसर के टांग किया गड़ऽ लगै छै? हम बेटी के पैरा बौराबा दै छियै, पुतोह के नहि दै छियै, पुतोह के मारै छियै, खचारै छियै, दशा करै छियै। हिन सब कहियो देखलखिन हँ? हँ? जे कतौ पुतोह- सुनने हेतै तब ने कहले। तऽ सुनने हेतै तऽ सब गप सुन सुनलका कहै छै जे सहिए होइ छै, झूठ नहि भऽ सकै छै। देखियौ हँ? कनिया। से ई धोछिया चुगली जइया, हाँ। से चुगली हमरा रोक के कहै छल, हम अपना पुतोह के मारै छी, दशा करै छी। कहियो सुनली अहाँ सब? देखियौ आँय? कनिया, कोई गलत नहि कहै छै। हाँ। कहै छै सही। ना, अहाँ देखलियै कहियो हमरा पुतोह के सुनले मारै? हेतै रास्ता नहि कहै पेरा छै तऽ तें जाके ता, कहने। अहिना सुन लेतै। अरे किछु महिला के बिना काम- बदले लग सुनऽ कनिया सबके लगै काम छै। की रहै छै? चौराहा पर आबि गेल, तऽ? खूब चिल्लाए लगल, खूब अथी हमर करऽ लगल। पुतोह, हमरा पुतोह जकाँ कुलीन तऽ ककरो पुतोह नहि छै। आइ तक ले ककरो मुँह में झाड़ा नहि फिरने छी, आइ तक ले अहाँके मुँह में मुतने नहि होयत, से कहि दी। हे, आइ तक ले अहाँके एक छप्पर एना मारले नहि होयत। हमर पुतोह तेहन छी, बुझली? अहाँ एकरा किया कहै छियै? एकरा मुँह में किया झाड़ा फिरबै? कहे- हैं? अरे देखियौ, अहाँके एगो उदाहरण नहीं, नहीं, देलियै यऽ। अहाँके पुतोह बदमाश आब हैत। बतैली कि हमर अहाँ पुतोह ओकरा एना सँ- कहियो नहि मार हैं? सकै छै, तऽ मारिए देलियनि हिनका, से बात होइ छै। से बात केना होइ छै? से धोछिया हमरा कहै छलै, अहाँके पुतोह तऽ एहन ओहन दशा देखियौ, करै छी। बिना आगि के धुआं नहि उड़ै छै, बुझलियै हिनका की ना? कहऽ के मतलब? हिनका हैं? की कहऽ के मतलब? हमरा नहीं, पुतोह के नहीं। दशा करै छियै? अहाँ दशा हैं? करैत अहि काल तऽ हेबै। बहुत पता तोबा रोकले है, उम्हर से आबै छी तऽ एक तऽ उम्हर से तावा हमर गरम छलै पर छन से पानी रख देले तऽ। हे, तऽ टोकि देलियौ तऽ की किया टोकबै गलत तोरे? बात रे, जे छै किया टोकबै तकरो रे? हम अहाँ किया कहियौ? किया टोकबै? है ने, हैं? मारबो करिएगा बुढ़ी। ना ना, एहन करतै तऽ मारबौ की? है तऽ मार, कोन चीज है? कथी कथी के मारबै? कुत्ता कथी के से मारबै? कुत्ता से मुँह में हगा हैं? देबौ। कुत्ता से मुँह तोरा को छोड़ि देतौ? तोरा हैं? कहीं रे परसों कहलकै जे कतऽ जाइ पुतोह छी? के पुतोह कतऽ के जाइ छी? हैं? पुतोह के करबी तऽ तऽ गाम घर में नहीं हंसा तोरा हेतौ। जका, तोरा जका सब पापड़ी वाला के लेला के चल, भाग गेलै चल। पुतोह। सब पापड़ी वाला के लके गांव में के नहीं जानै छौ? हाँ। गांव में के नहीं जानै छौ जे सब पापड़ी वाला तोहर आ तोरा के पुतोह नहीं जानै लऽ छौ? गेलौ? आ तोरा के नहीं जानै छौ? हमरा के बाजत? हैं? हमरा के हाँ। बाजत? हमरा ते पुतोह हाँ? अलग कुदै छौ आ बेटी अलग देखै कुदै छै छौ। तोरा हैं? कहने, तोरा बेटी कहने अलग ढो कुदै ढो के छौ। हैं? ससारा लगबौ। हमरा सार, ओ देखा, पकड़ पकड़ रे, हमरा मारबे, हमरा मारबे, पैर छाले कर। हमरा मारबे, हमरा मारबे, हमरा मारबे, हमरा मारबे। बहुत बहुत छोड़ दै छियो से से बुझै छ तऽ, छोड़ दै छियो से बुझै छै। हम दोसर मौगी लागी मुँह में कुत्ता से झड़ा फिरा देब, मुँह में कान में मुँह अरे तोरा पुतोह भात के मारै काट नहि छौ से कम करै छौ। भात के काट में राखि देब। तोरा पुतोह मारै नहि छौ से कम तोरा करै छौ। मोछ पर राखि देब। हाँ, तोरे तोहर घर पर तोरा पोता। पुतोह भागतौ। हम हे, चल रे, चल पुतोह आ चल। इमरजेंसियो कॉल ओकरा करै छियै ने तऽ ओकरा हरदम मजाके बुझाइत रहै छै। कतऽ रुकल छै? धनी कनी भाव द। बाप रे, की बात है मोहतरमा, बहुत देर से बुझाय खड़ा है, गुस्सा में है की? हाँ? गुस्सा में नहि। तऽ खुशी में छी। खुशी में? हाँ। कोन बात के खुशी? खुशी एहि बात के छै, यानी सुहाग राति से पहिले अहाँ बाप बनि गेलियै। ई की बजै छी? अहाँके दिमाग में खराब भऽ गेल की? हमर दिमाग खराब भऽ गेलै? हाँ। सुहाग रात पहिले से बाप? यानी ई कहलहुँ, देखियौ, अपना दुनू आदमी शादी करतियै, तकर बाद अहाँ बाप बनतियै, हम माय बनतियै, लेकिन ई न्यूज जे यानी शादीके बाद होइके चाही से शादीसँ पहिले हो गेलै। आब एगो सिनुरदान सिर्फ बाँकी छै अपना दुनू आदमीके। यानी नहि समझलियै? हम समझ गेलियै अहाँ किया गुस्सा करै छियै हमरा पर। यौ, हमरा पेटमे बच्चा छै अहाँवला। तऽ बच्चा है तऽ की साबित करै लए चाहै छी? की साबित करै लए चाहै छी? कोनो हम चोरी छुपी केलियै हन कि केकरो हम लूटि लेलियै हन जे हम साबित करबै केकरो किछु? यौ, प्यार केलहुँ हन अहाँ संगे आँय? आओर अहाँके प्यारके जे छै, जे कहै छै पैगाम, कथी कहै छै, ओ हमरा पेटमे छै। ई कोनो हम अहाँके कोन साबित भरोसा है कि हमरे बच्चा पेट में है? देख लियौ, उल्टा नहि बोलू अहाँ। काल्हि तक अहाँके भरोसा रहै हमरा पर, आइ भरोसा खतम भऽ गेल? आँय? आ चलू, मान ली कि भइए गेलै हमर बच्चा, खुदा न खास्ते गलती हमरो है, गलती अहूँके, भए गेलै तऽ एहिमे टेंशन लैके कोनो बात है कन? चलू, बच्चाके नुकसान करबा दै छी। सुनू ने, बच्चाके नुकसान कैला करेबै? देखियौ, अहूँके दिलमे अरमान छलै, हमरो अरमान छलै जे हम दुनू पति पत्नी बनि जेबै, शादी करि लेबै। तऽ ठीक छै, आब ओ समय आबि गेलै जे गाँवमे हमरा अहाँके शादी कऽ कऽ नहि लोक रहऽ देतै, तऽ कहीं आओर चलू ने, दुनू आदमी भागि चलै छी। अरे शादी करि अरमान छलै, लेकिन शादी से पहिले नहि हमरा बच्चा चाही। कऽ। सुनू ने, देखियौ, बच्चा भगवानक देन होइ छै, की बुझलियै? ई चीज अहीँ जानै छियै, ई चीज हमहीँ जानै छियै। चलू शादी करि कऽ कोनो मन्दिर उन्दिरमे आ दुनू आदमी कतहु भागि जेबै, कतहु। हम शादी नहि कऽ सकै छी। शादी नहि करबै? की बाजै छी अहाँ? हँ, एकदम सही कहि रहल छी। काल्हि तक अहाँ हमरा सपना देखबै छलियै, आइ कहै छी हम शादी नहि करबै, खन कहै छी दोसरके बच्चा छी। एकदम हम सही कहि रहल छी। जे लड़की कोनो लड़का के साथ आसानी से अपन जिस्म दऽ सकै है, तऽ जरूरी नहीं है कि हमरे से उ प्यार कऽ सके हो। उ कोई भी लड़का से प्यार कऽ सके है आ दोसरों के जिस्म दऽ सके है, दोसरों के साथ खेल सके है। कमीना कुत्ता दोगला, बजे से पहिले तोरा जी नहि थरथरेलौ? एको रत्ती तोरा लाज शरम नहि होइ छौ रे? मर्दके होइ छै दौलत, पैसा, सम्पत्ति, लेकिन औरतके सब कुछ शरीरे ओकर छै, दौलत, सम्पत्ति, पैसा। आ ओना केना गारि देतै कोनो मर्दके सामना? आँय रे, प्यार केलियौ तोरासँ, कोइ खेलवाड़ नहि केने रहियौ। हम नहि जनलियै कि जे हमरा प्यारमे एते खोट हेतै जे तोरा सनक कमीनासँ हम प्यार करि रहल छियै। दोगला, तू की समझै छी? अगर एक औरत चाहि लै छै ने तऽ घरके नरकसँ स्वर्ग बना दै छै। अगर वही औरत चाहि लै छै ने तऽ घरके स्वर्गसँ भी नरक बना दै छै। तऽ तू कथी चाहै छी कि केकर कहाँ पेट में पाप ला के तू हमरा माथा पर थोपेला चाहै छी? ना। हाँ। तोरा पर हम कले थब? ई कहियो नहि भऽ सकै, जन्म के अगलो जन्म में नहि। तोरा ऐसन ऐसन लड़की के ना कते के यूज कऽ के छोड़ि देलियै। तू कोन खेत के मूली छी? तोरे ऐसन मूर्ख लड़की के, भोली भाली लड़की के प्यार के जाल में फंसाबै छै, यूज करै छै, छोड़ै छै। अच्छा। आ तू की बुझै छी कि पेट में बच्चा लऽ ले, गाँव में जाके हल्ला कऽ देबी, कऽ देबै शोर, कऽ देबू, कऽ देबै? छोड़ैत हेबही, हमरा पता छै जे तू छोड़ैत हेबही। देखी, जब जब एहि धरती पर पाप बढ़ै छै ने, तब जरूर दुर्गा और काली के रूप धऽ कऽ माता रानी। ओ सतयुग में होइ छलै, कलयुग में ना होइ है। ई सतयुग के पाठ तू हमरा सामने नहीं पढ़े। कलयुगो में छै, तब तोरा पता कहाँ छै? तू सही कहलही, तू सही कहलही जे हम ने केकरो और के पाप लऽ कऽ घूमै छियै पेट। सही बात कहै छियौ। जब तू हमरा साथे एते करि सकै छी, तऽ तू दोसरो साथे करि सकै छी ना? हाँ, आसानी तोरा से। पर हमरा विश्वास कोन बात के? कियाकि हम कोठा पर के रंडी छियै, की बोली? केकरो रखियो छी ने रे कमीना, तोरा कथी समझमे आबै छै रे? कथी समझमे आबै छै रे? आँ, तू नारी के अपमान करै छी रे? तू हर लड़की के एक ही समझ लेलियन जे यूज कऽ के छोड़ि देबै रे? कमजोर तऽ तब लड़की भऽ जाइ छै जब ककरो सब जान जान के फँसि जाइ छै।